छै जनकपुर के नारी बता दे बबुआ बबुआ देत काहे गाली बता दे बबुआ बबुआ देत काहे गाली बता दे बबुआ। माय। हाँ। कहलियो बुधनी कहाँ गेलो? बुधनी। हाँ। रे बुधनी के ला पढ़े। पढ़े? हाँ। दिन समय खराब है, ओकरा कही सही समय पर जाए ला, सही समय पर चलि आबे ला। देखै छी गाँव गाँव हल्ला की सब होइत रहै है, आँय? ए त आब तोरा ओहा ध्यान आब गाँव गाँव हल्ला होइ छै त ओ हल्ला पर किया ध्यान तू तोरा छै? तोहर बहिन एहन ओहन छौ जे तोरा ध्यान छौ? से बात नहि, आब काँच कुमार है, जर जुआन है, कहीं ऊँच नीच भऽ जेतै, कहीं एनी ओनी भऽ जेतै तऽ फेर इज्जत प्रतिष्ठा नीलाम भऽ जेतौ ने। तऽ से बात तऽ ठीके कहली, लेकिन पढ़ाइ ओकरा छोड़ा देबही एना एना जे करै छी से? नहि, छोड़ेबै नहि, ओकरा कही समय से जेतौ आ समय से पढ़ि के एतौ, बुझली? तऽ हम तऽ बौआ भेजै छियै ओनाहिते सुगा लेखा पढ़ा के भेजै छियै। हँ। आँय, तऽ हम ओकरा कहबै जे जो दाइ तू ऊँच नीच कऽ लिहे, माय कतौ कहलकै करै ले कोनो बात? से बात हम तोरा कहै छियौ, ओकरा पर निगरानी केने रहियै। ओना जाइ छियै हम देखै लए, ओन्हे स्कूले तरफ जाइ छियै। हँ। तऽ देखै छियै कनि की केना छै ने, ठीक? अच्छा ठीक छै, जो। हँ, हम जाइ छियौ। हमर बेटा के एतना ही खाली ध्यान रहै छै, एतबा ध्यान रहै छै जे एकर मन होइत तऽ कहीं जे पढ़ाइयो छोड़ा दी, कोन ठीक छै, तोरे तोरे कहीं। कहाँ गेलौ बुधनी के में? हाँ मास्टर साहब, नमस्ते। नमस्ते नमस्ते। कहलहुँ कि जे है बुधनी जे है हाँ। ठीक से पढ़ाई लिखाई नहीं कर रहल है, तऽ एना में केना पास हो? से किया? अहीं कहियौ। से किया ने पढ़ाई लिखाई करतै? उ तऽ हमेशा कहै छै हम पढ़े लिखे छियै, गे माय हम जाइ छियै पढ़ै लए, गे माय हम जाइ छियै पढ़ै लए, तऽ उ पढ़ाई नहि करै छै तऽ की करै छै? अरे हम चाहै छियै कि जुआन जहान है, बढ़िया से ओकरा जे वोकेशनल करा दिए, बायोलॉजी पढ़ा दिए, साइकोलॉजी पढ़ा दिए, ताकि आगे बढ़ के जे कुछ तरक्की करते। हाँ, तऽ हम कैला पढ़बै लेकिन छियै? हमर बाते नहीं मानै है। आय। बात नहीं मानै छै? हाँ, बाते नहीं माने। देखियो ई गाना की बोलै सुनने छै होबै, मास्टर साहब? गाना सुनने भैया, गाना सुनने हो भैया। हाँ। कोन गाना वो छै? गाना जे क्या वो मिलियन में चल गेलै का। अरे चुमा मांगे मास्टरवा मैट्रिक पास करे के, अरे चुमा मांगे मास्टरवा मैट्रिक पास करे के। अरे मास्टर साहब, तऽ मतलब हमरा बेटी से अहाँ चुम्मा मांगे छियै से? नहीं नहीं। तऽ? अरे वएह कहलिए, हमरा से तालमेल रखते, हमरा से बात विचार रखते, तब ना ओकरा मैट्रिक पास हम करा देबै। हिनकर कहै के फर्स्ट मतलब डिवीजन की से। भेल? ई हम नहीं समझले, कहै के मतलब की छै? आ, ओकरा एकांती में बोला के हम पूछतिए, विषय के बारे में जानकारी दीजिए, जे साइकोलॉजी क्या होता है, बायोलॉजी क्या होता है और वोकेशनल क्या होता है। तऽ सर तऽ जाइ छै स्कूले में, तऽ किया ने पूछै छियै? आ ओ खान तऽ देखियौ मास्टर साहब, हम एगो काम नहि बेटी के करऽ दै छी, एगो काम नहि जे की पढ़ाई लिखाई पर फोकस करतै जे हमर बेटी आगे चलि कऽ देखिए नौकरी करतै। स्कूल में बहुत सारा विद्यार्थी रहता है आ उच्च बीच में जो पढ़ाएंगे आपके बेटी को आए तो दिमाग में सेट नहीं करेगा। तो हम चाहते हैं कि एकांती में आपके बेटी को पढ़ाए, तब ना आपके घर पर आए हैं। आए? अच्छा। अखनी रहती तो हम जाके पलंग पर बैठा के पढ़ाते उसको। तऽ सर अहाँ तऽ हियाँ चलि एलियै, हमर बेटी तऽ स्कूल गेल छै। बुझिए स्कूल में रहती तब आबे करते आपके पास। गे स्कूल नहीं गई है आज, स्कूल नहीं गई है, तेनो बिन बिना लाए हैं, हम बिन बिना लाए हैं जो कि हाजिरी भूखते हैं। बुधनी कुमारी खड़े हो जाओ, था ही नहीं क्लास में। सर क्लास में नहीं था तब यहाँ पर आए हैं। नहीं सर, झूठ बोलै छी, हमर बेटी तऽ सब दिन स्कूल जाइ छै, एकर कॉपी किताब हाथ में धरे छै, कहै छै माय हम स्कूल जाइ छियै। आइ आबै छै तऽ ओकरा हम खबर लै छियै। जखने आएगी कह देना कि मास्टर साहब याद किया था, तुम ओकरा लंग जाओ, तुमको एकांती में पढ़ाएगा। ठीक छै। है ना? हाँ, वोकेशनल के विषय। ठीक। ठीक छै। है। हाँ। हाँ ठीक है, जाते जाते हम। ठीक है। जाते हैं। बच्चा सब हल्ला करता होगा, विद्यालय में हल्ला करता होगा। अरे तू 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 तारा, अरे फंस गया दिल बेचारा, हे ये दुनिया। हाँ मास्टर साहब। ये दिनो दिनो मोटेले जाइ छै क, आँय? खाली अपने देह पर ध्यान दै छी कि मास्टरो पर ध्यान देबही? यौ मास्टर, केहन बात बोलै छियै अहाँ? अहाँ मास्टर रखबै ना? बुझियौ, मास्टर रखबै तऽ की भऽ गेलै? जे हमरा से तालमेल कऽ के रखबही तऽ पढ़ाइमे आगे बढ़बै, फर्स्ट डिवीजन से पास करबै, आ यदि पीछे रहबही तऽ फेल कऽ जेबै, फेल भऽ जेबै तऽ। फेल आँय? हो जेबै से नीक, पर अहाँके टच में नहि रहैके हमरा। बाप रे बाप रे। है, बाप। जे छोड़ू ई ना। झालर वाला कुर्ता कते नीक लागि रहल हन, कते में देलकौ हन? आब केतना में देल, अहाँ कीन देलियै जे अहाँ पूछै छियै? वएह पुछलियौ हन। बड़ा सुंदर लागि रहल हन जालीदार कुर्ता। आय पहला नहीं सुंदर लगता, हमर बॉयफ्रेंड देले है। बॉयफ्रेंड? आगे ई बॉयफ्रेंड के मतलब की भेलै? यो मास्टर जी हमरा खुदे नहीं पता है। तें ने कहलियौ कि मास्टर से संपर्क करबी तऽ सबटा बात बता देबो डिटेल में, बुझलही? हमरा अहाँ से डिटेल में नहीं बताबे के, हमर बॉयफ्रेंड अपने बता देते। बुझा बुझा, आइ तोरा एते ऑफर दऽ रहल छियौ आ हमरा ऑफर के तू ठोकरा रहल छी, एना में केना होतौ डिवीजन पास? हम सब जर जबान अहाँ कहाँ देखे तो बूढ़ सूढ़ आदमी छी। जा जा, ई एहिमे जर जुआन के कोन बात? ई की करै छै? हाँ हे देखो, हम अभी चिल्लाए लगब हम। जा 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 जा, हल्ला हल्ला नहीं, हल्ला नहीं, हल्ला नहीं। ओनाहिते मजाक केलियौ हम, ओनाहिते मजाक केलियौ। हमरा नहि पोता कहै छै मास्टर बा छिनरबा। हाँ हाँ, आबि जाइए काल्हि 6 बजे सकाल स्कूल। समय झाँक देबो। बुझियौ, कहलियै कुछो नहि बोलतै, ई छौड़ी तऽ हल्ला करे लगलै का, एनामे तऽ फँसि जैती हम। जा दिया जा दिया। बाप रे बाप, एहन एहन आदमी नहि देखले है, मास्टर होके तब एहन एहन बात बोले है। कथी भेलौ? जे दस्ती एगो बात बोलियो। कथी? बताओ जे ढेवा मास्टर ह। हाँ। एक नंबर के छिनार ह। देखियौ जे केहन बात कहै छी गे, गुरुजी के दर्जा जे भगवान के बराबर देल जाइ छै, अब एहन बात कहबै मास्टर के बारे में? गे ओ ज्ञान के दीप जलाबै छथिन, ज्ञान के बात करै छथिन, पढ़ाबै लिखाबै छथिन बच्चा के, आ गुरुजी के बारे में तो एहन बात तोरे पढ़ाबैत हो तऽ हमरा ने ओकरा से पढ़े के आब कहियो। पता हम जे जाइ छलियै रास्ता में तऽ हमरा की बोले कि टुनिया तू तऽ मोटा गेले गे। देखी तऽ उ तऽ हंसी मजाक में कहि देने होतौ, मुदा नहि नहि, सर एहन नहि भऽ सकै छथिन। अरे सर सर छथिन, हर नॉलेज के बात दै छै, मतलब विद्यार्थी के देखै छै की से की बना दै छै सब कुछ। तू पागल छै। पता हमरा की बोले ह, ई छालर वाला कपड़ा तऽ तोरा बड़ सुंदर देह पर लगे, के देल? आ ऊपर से कि हमर देहो हाथ छू लै छै। देखी तोरा धिया पुता जान के ना कहि देलकौ कि टुनिया ई कपड़ा बड़ नीक लागै छौ, ताहिमे कोन बात भऽ गेलै? देख, एहन नहि भऽ सकै छौ और सर ऐसन नहीं है। तोरा विश्वास नहीं होय दुर्जो, तू उहे में का छौ। हाँ तऽ मास्टर की तू मास्टर बेसन के छे। चुप, कहाँ तू सर की ना एहन भऽ सकै छै। अरे बड़ नीक छथिन, हमरा जे पढ़ाबैत रहै छथिन तऽ बुझाइत रहै छै जेनाकि हमरा याद करबऽके जरूरते नहि, पूरा डायरेक्ट दिमागमे घुसि जाइए। बाप रे बाप, वो छौड़ी ओहने है। जा जा, की गे टुनिया? की भेलौ? कथी भर भनाइत जाइ छै गे? कला ने भन भना, बता त हमरा मास्टर बा केहन बात बोललक हन। मास्टर बा? तऽ कोन मास्टर बा? ढोरबा मास्टर बा। ढोरबा मास्टर बा? हम्म। बुझी कोन बात कहलखुन? हमरा की कहे कि टुनिया तू तऽ मोटा गेले, कनी हमरो सब पर तऽ ध्यान दे। तऽ ध्यान देलको मतलब कहै छौ तऽ पढ़ाई लिखाई के बारे में जे हमरा तोरा पढ़े ले। तऽ एना हाथ उथ छू के पूरा देह सब छू के कहते। तऽ तोरा कहै के मतलब कि ढोरबा मास्टर खराब है? तऽ हैं? खराब नहीं तऽ ओकरा जैसन तऽ दुनिया में कोई नहीं खराब ओकरा होतै। नहीं तऽ मास्टर कोई नहीं है। आइ मास्टरगिरी बढ़िया पढ़ाई पढ़ने छलै, नीक शिक्षा नीक संस्कार छलै तब ने आइ हेडमास्टर बनल है। आँय उहे छिछोरा रहतै तऽ ओकरा कोई ओकरा हेडमास्टर बनेतै? तोरे सबके लगे कि उ हेड मास्टर है, कोई एंगल ओकरा लगे हेड मास्टर वाला है। बुझ तऽ कथी है, छिछोरा है उ? का है ना तऽ किए तोहर नजरिए खराब हो, बुझली ही? सब एक ओकरा नहीं तरह साध महात्मा तऽ कोई नहीं है कर गलत बनबे मास्टर साहब उल्टा पुल्टा बा। गया था बुधनी के घर पर, लेकिन बुधनी मिलबे नहीं किया। आय मिलेगी तब ना दिल के बात करेंगे। अरे मास्टर साहब, अहाँ एतऽ छियै? हम तऽ कोचिंग गेल छलियै, अहाँ कोचिंग बंद केले छी किया? बुझो बुझो, आय हम तुमको स्कूल में खोज रहे थे, तुम ट्यूशन चली गई थी पढ़ने के लिए। नहि, कनिया जरूरी काम भऽ गेलै, ताहि दुआरे हम स्कूल नहि जा पड़लै, कहलियै कोचिंगे पढ़ि कऽ छोड़ि देबै। तो अलग ट्यूशन में काहे ला पढ़ती है? अरे हम ही से संपर्क करोगी तो हम ही पढ़ा देंगे ना। आय एक्स्ट्रा बायोलॉजी करा देंगे, एक्स्ट्रा जो हिस्ट्री पढ़ा देंगे। आय अच्छा ठीक है, तऽ हम आब अहाँके घर पर अबै पढ़े ला तऽ। इसमें कहने वाली बात क्या है, कहने वाली बात क्या है? चलो ना चलो ना, जो भी पढ़ाई में कमी है जी। वो हम पूरा कर देंगे, रास्ते में पूरा कर देंगे। जी मास्टर साहब। अरे अरे मास्टर साहब, सुनो सुनो ना, सुनो ना। एना के हाथ पकड़े छियै? गाछ गाछ बगले में है वही, चलो ना पढ़ा देते हैं तुमको। हाँ हाथ छोड़ू ना तऽ, हाथ छोड़ू ना। देखिए, कहने का मतलब है हम ऐसा वहाँ पढ़ाएंगे आपको, ऐसा पढ़ाएंगे कि आपको तुरंत मैट्रिक हम पास करवा देंगे, मैट्रिक पास करा देंगे। बुझे? हम तऽ ठीक है, तऽ हमरा काल्हि पढ़ा देब, हम आबि तऽ। कल? हाँ। आज क्या है, आज क्या है, आय आज क्या है? आज ही में पढ़ा देंगे, आज ही हम पढ़ा देंगे आपको। आइ कथी रास्ते पर कथी पढ़बै चलते चलते? अरे कहीं पर बैस अभी कोचिंग घरे तब ना पढ़बै। नहीं, तब? हम चाहते हैं कि कहीं भी अगर जो है विद्या सीखने को मिल जाए तो शिक्षा लेना चाहिए, पढ़ना चाहिए, बच्चे को पढ़ना चाहिए। आय ठीक है सर। क्या कहती है, पढ़ेगी? हाँ। सर तऽ हम चैप्टर पहला से स्टार्ट करब तऽ। चलो चलो चलो, आओ आओ गाछी में, गाछी में। सर आओ आओ, तुमको अच्छा से पढ़ा देते हैं। देखो विद्यार्थी में नहीं पढ़ा पाते हैं तुमको, इसीलिए हम चाहते हैं कि तुमको एकांति में पढ़ाए, एकांति में। ठीक है मास्टर साहब, तो थोड़ा डेमो क्लास देखना। अरे तो सैया 99 98 97, इसके मतलब तुम समझती है? आय? जी उल्टा उल्टा पहाड़ा, उल्टा पहाड़ा। 98 उठा के 97 सुता के मैं लॉजिक करवा दूंगी, मैं लॉजिक। अरे रुक जाओ, अरे बुधनी, अरे मैट्रिक पास नहीं करेगी क्या? वो धोखा दे दिया, धोखा दे दिया। कितना प्लान बनाए हुए थे आज जो है, बाप रे बाप रे, आज तो मन जो है पूरा अथी हुआ था मेरा, पूरा जो है मूड में था, मूड में, लेकिन गड़बड़ा गया, सिचुएशन में ही गड़बड़ा गया बात। आई चली गई, चली गई, कहीं कहीं बात जो है लिख ना कहीं कर दे, लिख ना कहीं कर दे। इससे पहले यहाँ कोई आ जाए, मुझे भागना पड़ेगा, मुझे भागना पड़ेगा। सरदुआ कोरफुट्टा मास्टर कहाँ के, टटीवा मास्टर कहाँ के, कोरफुट्टा जा। मास्टर। की भेलै बुझली? कथी भेलै जानै छी? ढोरवा मास्टर के तऽ छोछोरा भऽ गेलै ने, कुत्ता कमीना भऽ गेलै ने एक नंबर के। जा जा जा, ये बुधनी एहन बात किया कहै छी? अरे ढोरवा मास्टर कते चिकन है, बड़ नीक हाँ के हाँ, स्वभाव तोरा के सबके लेल इंसान है। चिकन है। हमरा कहै छलै कि तोरा हम क्लास देबो, हम अच्छा से पढ़ा देबो, चल तोरा डेमो करवा दै छियौ। हाँ। आ जैसे हम गेलै कि सौ सौ से या गंदा गंदा बात बोलै छलै। केहन बात कहै छै? आज तक ढोरवा मास्टर के एते उम्र भेल हन, कहियो नहि सुने के मिलल कि एहन कर्म केलकै हन। अरे हमहूँ सब ओकरे साथे पढ़ने छियै। हाँ हाँ, तू सबके जन छाड़ा पर थोड़े लोग करै छै, ओ छड़ी सबके देखै अरे छै ने, बहुते तेना कर लगै लड़कियों छै। छलै हमरा सबके बैच में, आज तक कोई लड़की एना हाँ, नहि केलकै, तोरा तू तऽ भाई पहली के बार विश्वास कहि रहलियै। छै, कमीना मास्टर बुझी सब, छोड़ी के कुत्ता गलत मास्टर। फहमी भऽ गेल हन, एहन थोड़े ने करि सकै ढोरवा मास्टर। नहि नहि, हमरा विश्वास नहि होय। चाची, चाची, गोर लागै छी। खुशी रहू, की बात छै? चाची, ये कुछो नहीं, हमरा ना से एगो बात बोले के छै। कोन बात छै? बैठू ना। ये कोन बात चाची- छै से कहू। ओ ढोरवा बुढ़वा अथी मास्टरवा नहीं है, पता है, एक नंबर के ऊ बेकार आदमी है। केना अहाँ बात करै छियै? मास्टर कहीं बेकार भेल है? ये- पढ़ाबै लिखाबै के चक्कर में मास्टर सही में खराब हो जाइ छै। धिया पुता के संस्कार देलक तऽ ओ बहुत मास्टर खराब छै तऽ पढ़ी ला नहि जेबै। चाची, कोनो ये बात ऊ भेलै? संस्कार नहीं दे, ऊ तो दूसरे संस्कार दे धिया पुता सबके। कोन संस्कार एहन दै छै? रास्ता पर जे चलैत रहता है विद्यार्थी सब, तेकरा हाँ। सबके छेड़ैत रहे बुढ़वा, हमरा हाथ से पकड़ ले ले छै। अहाँ केहन बात करै छियै? ओते बूढ़ सूढ़ के केना अहाँ फंसबै छियै? लबरी लुच्ची जे रहै छै से दूसरा के कहिए दै छै, बुझलियै? जाओ ये चाची, अहाँके विश्वास नहीं होया हम बोले हम छी नहि तऽ। मानब, हम नहि पतियाइ वाला बात करब। जाओ, नहीं पतियाब हम तऽ की नहीं विश्वास पतियाओ, एहन एहन कहूँ लोक रहे है। देखब तऽ बेचारा तऽ सुन्दर शुद्ध मती अछि, आ तेकरा देखब, ओहि बुढ़वा के केना कऽ ई कहै छै जे हाथ पकड़ि लेलक। ई तऽ अपने साथ खेल रही छै, लबरे लुच्ची छै, आ दोसर के फंसाबै मे तैयार भऽ जाइ छै। ई जे होने से करल, हमरा अंगना चलि आबैया आओर पता नहि सुझाय। भाय। हाँ। कहलियै ला ना खाना, ला ना, भूख लागल है बड़ी कस के, पेट में चूहा कूदै है भूख से, बुझली? कतऽ गेल छलियै? खाना बनेलियै कखन आ तोरा हम इंतजार करै छलियै जे आबे तऽ तब एतै। अरे जेबै कतऽ, कतऽ जेबै कतऽ? आँय, गेल छलियै एने घूमे फिरे दोस्त यार के साथे। छौड़ी एलो बुझली स्कूल से पढ़ि कऽ? हाँ, एला तोरा दोस्ती में हिम्मती लागल रहै छौ हमेशा, बुझलही? आ खाना ठंडा भऽ गेल तऽ जो निकाल के खा लिअ पहिने। बुझी अपने से निकाल के खाए पड़ता, तू देबही तऽ नहि होतो। बड़ खा लिअ निकाल के। कनी खेत पर जाइ छै देखे ला, बकरी छकरी सब जे होतै तऽ रहरिया सब देने छियै, बाग जे केने छियै, हाँ खेत चलि जेतै। चुनमुनिया देवी। अच्छा, ठीक हाँ है। चुनमुनिया देवी। जा जा। की भेलै सर के? मास्टर साहब। बाप रे बाप। की भेल मास्टर साहब? ए रे मंगला, तोहर बहिन सी नंबर के अथी हौ, सी नंबर के बदमाश हौ का? हाँ? बदमाश? हम कहलिए जुआन जहान लड़की एखन पढ़ा लिखा दे बढ़िया जकाँ, हाँ, हैं, जे आगे बढ़ते संस्कार होते तऽ हाँ, ऐसे की कहै है मास्टर साहब, मैं जो है किताबी पढ़ाई नहीं पढ़ूंगी, हमको इलू इलू का पढ़ाई पढ़ा दीजिए। मास्टर साहब, ई की बात छियै उल्टा सीधा बात हमरा बहिन के बारे में? आँय? बुझक जे कहेगा से है ना कहेंगे तुमको। हाँ। हमर बहिन एहन बात बाजि नहि सकै जे कहि देली हन। रे हम बौकरिया खा मरलै, बौकरिया खा रहलियै वहाँ। हाँ, तोहर बहिन इएह इएह काज कहलकै हमरा कहै। शरम नहीं लगै छ? शरम नहीं लगै छ? आ हियां तो क्यों चले ए ला? बुधनी, तू मास्टर साहब के जोर दोस्ती कर छलियै? अरे तू एक कथी नंबर के घटिया लुच्चा है। ई कहाँ से आबि गेलै? घटिया लुच्चा? आइ। कथी कहै छी आखिर के गलत है? हम गेल छलै कोचिंग पढ़े तऽ कोचिंग छलै बंद, तऽ हम अबै छलियै तऽ ई हमरा की कहै छलै, कैला नहि एलियै बुधनी स्कूल पढ़े? हाँ। हम कहलियै कि से नहि गेलियै, बहुते काम छलै घरे, तऽ हम तोरा कोचिंग पढ़ा देबो चल। आ हम कहलियै अच्छा ठीक है, हम आबि घरे, हमरा जबरदस्ती हाथ पकड़ने पकड़ने गाछी में लऽ गेला एकदम एते देखी गलत बात को बात पलट बोलै दिया, छलै। बात को पलट दिया। हाँ, ये कहा कि मास्टर साहब मैं किताबी पढ़ाई नहीं पढ़ूंगी, हमको इलू इलू के एना मतलब गाछी में वाला कला लगल हमरा, आ एना करते बाल में माई एना करते बाल में सपने हमरा कहै छलै कि सौ सौ सैया निना ने उठा के सुता के मैं तोरा ट्रेनिंग दे देता हूँ, एना कहै छलै हमरा। साहब मास्टर के नाम पर, मास्टर के नाम, मास्टर के नाम पर कलंक। लग डंडा एहने एहने मास्टर के कारण जे निको निको मास्टर सब बदनाम होइए। आँय? विद्यार्थी सबके नीक शिक्षा नीक संस्कार दै के चाही त इलू इलू पढ़े त इलू इलू करता, सैया निना उठा के सुता के मार मार के मार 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 के मार मार के मार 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 हम मरब कि अपना संस्कारी आ तकरा बाप रे गोर लगै छी, गोर लगै छी का। ई स्वाद छोरी भुटिया छोरी हमर टुनिया छोरी कहै छै आँय? जे मास्टर साहब चोर छिना रहै का आ सही ई पति त है का, हम विश्वास नहि करै छियै एकरा पर। हमरो लगै छलै। अरे अहाँके बारेमे सही कहलकै छली, सही कहलकै छल। अहाँ एहन किरदार किया करै छियै? आँय, अहाँके एते उमर भऽ गेल हन, अहाँ गाँव घरमे नाम हँसाबै छियै, मास्टरके एहन किरदारी करि रहलियै हन। मनसुख हाँ, की अहाँ जे गुरुजी होके एहन किरदारी जे करै छियै अरे तऽ स्कूल में विद्यार्थी मैडम के की दू गो अहाँ मैडम के शिक्षा कहि देबै देतै तऽ अहाँ? मैडम के सर अरे समेत सबेर हमरा सकाल मारलकै। हमर मौगी मरि गेलै तहिया से मन जे भटक रहल हन। हाँ उहे में खोजल रह मर। देखलियै चाची अभी केना मारै छियै, आ हम जे बोलली सबके तऽ विश्वास होइ छै। अरे दाइ, हम तऽ कहली सही में जे अहाँ सब गलत होबै, लेकिन ई खुद के पकड़ा गेल, हमर बेटी सही कैले कहै। स्कूल में बहुते के मैडम सबके बहुते के परेशानी करैत रहै छै, मैडम सबके गलत जे गलत गलती बात भेलै से बोलैत रहै भेलै, छै। माफी मांगै छी हम, हम क्षमा। माफ कर दे बाबा। अहाँके कते उमर 3 साल समझै छलहुँ हँ। अरे रस्सा चाची, एना नहि रस्सा में लऽ के तब एकरा घर में बान्है छियै आ तब एकरा घर के जे बेटा पुतोह सब एतै तब एकरा अथी होतै। हे हे गाँव के लोग की कहत हमरा? रसीला बाप रे रसीला बहुत घटिया आदमी है ई। एकरा बान्ह के रख, बाप रे माफी बाप। मांगै छी हम, हमरा ई माफी सुन्दर मांगै छी। बेटी के जे ई जिंदगी बर्बाद कर, ई लाइफ बर्बाद कर देलक। एना एना में कोई एना नहि हेतै, ई जे हेड मास्टर है ने एकरा नौकरी खेबै हम, हे, नौकरी खेबै, गोर लगै आ छै, तकर गोर लगै बाद छै। एकरा जेल कटेबै। ओना गोर नहि लगै छै। अहाँके शिक्षक होके जे एहन किरदानी करै छियै तऽ विद्यार्थी के कोन शिक्षा देत होबै? यहाँ छिनल पर शिक्षा यौ कलेक्टर पर हाँ। दाग लागि जायत हमरा। हट। जे भेलै से दोसर के हाँ, बंद करो, बंद करो। अरे, बाहर बंद करो, बंद करो, बंद करो, ए, बंद करो, बंद करो। चका घर में साथ लगे छै। रस्सी बान्हि के तकर बाद हम बंद करबै। निकल तू सब, निकल। है तू सब हमरा घर में जाइ छ, बाहर निकल। एकरा देखी आब की सजा दै छै। बाप रे बाप, केहन मास्टर है घटिया। हम सब नहि बुझै छलियै कि एहन धोरबा मास्टर घटिया होतै। हम सब कहै छलियै नीक मास्टर है, नीक पता पढ़ाबै है ओकर जे बच्चा हम के। माइयो के बोलली, ओकर बेटो के बोलली, ओकर बहिनो के बोलली, हमरा बात के कोई नहि विश्वास करै छलै। बुझल सर कहे ना, पाप के घड़ा जहिया तक नहीं भरे है तहिया तक नीक रहे है, और जब भर जाए है तो निकले लागे, उछले लागे है। सही। तें दुआरे पाप के घड़ा भर गेल ना, तें दुआरे अभी का ठीक हो रहल सही है। बात कहै छु तू। चलो ठीक है, चलो।